चाय बढ़िआँ बनेने छलियै एहिके लेल दुनू हाथ उठा कऽ धन्यवाद दै छी हैं आइ आब जे है ने हाँ आब कनि काम करऽ जाय पड़लै हैं ठीक छै काम करऽ जाइ छी नहि जइयै आयो अहाँके साइनो के काम रहैया अरे बाबा आब शनि रहै रवि रहै काम काम होइ छै हैं काम नहि करबै तऽ केना चलतै जेना बुझाइत रहैया अहाँके तऽ घरमे रहैमे मने नहि लगैया सब दिन काम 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 कऽ कऽ बाहर चलि जाइ छी अहाँके मन है ने जे हम आइ घर ही रही हाँ आहा देखियौ अहाँके जे पाउडर घटैए ई ठोरमे के घटैए ई आँखिमे जे काजर लगबै छी से घटैए साड़ी तऽ केना कहै छियै ये ये तऽ हम कहै छियै हँ की बात ठोरमे केना आ ओहि समयमे जे कहब जे ढौआ न है तऽ केहन मुँह होइत केहन मुँह होइत देखाउ तऽ केहन मुँह होइत ढौआ न है केना बकरी जकाँ ऊ करे हँ तऽ उहे ढौआ रहै छी तब ने चट से कीन दै छी अहाँके ऑर्डर होइ छै हम कीन दै छी कीन दै छी ने हाँ हँ आ नहि कीन देब तब नहि कीन देब तऽ एहिना करबै करू करबै ने हाँ तऽ ओ ढौआ कतऽसँ अबै है कतऽसँ अबै है काम कऽ कऽ काम कऽ कऽ तऽ ताहि लऽ के काम करऽ पड़तै ने हाँ आँय आ नहि नहि कथू लेब तऽ कहू घरे बैठल रहै छी नहीं नहीं जाओ ना काम करूँगा ना जाउ ने काम करू गने जाउ हाँ जाउ हाँ हाँ। आब अहाँ जाउ घरमे काम करू खाना ताना बनाउ जे करऽ के से करू आ हम चलली अपन काम करू जैसे दूगो पाइ होतै आ ओहि पाइसँ अहाँके फेरू सब कथू कीन के बढ़िआँ से देब हैं होतै जाउ जाउ जाइ छी बाय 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 कथी भेलो नहीं कुछो चाह बनि गेलो हाँ बनि गेल आ बौआ पिलको हाँ पियो लेलक आ चलियो गेल ए, आइ छुट्टियो के दिन में घरे नहीं रहलै या ये माँ एगो कहलियै यऽ तेहन बात कहि देलकै यऽ ने हाँ जे हमर मुँहे बन्द भऽ गेल तोरा दुनू के ओहने केहन बात केहन बात जा खाना उना बनाबऽ ग आब जाय दहो काम में गेली ओकरा काम रहलै होय तब ने गेली ओना केना जतै अपने मने हाँ छुट्टियो दिन काम रहै छै आब तऽ तो मुँह तऽ नहि लटकाबऽ जा काम धंधा कर ग भनसा कला तब ते तब ते खा लेब दुनू सास पुतोह अतै तऽ ओहो खतै जा जाइ छी हम एहिजा बैठे छियौ जोरिया रे सुनले शोभा के रे लोग हमारे बासिंदा भैया नगर बाबा के ए, कार चलि एलियै माय गे गे माय क्या मार छै हाँ रे हाँ तू खैले हा ना पीले हा आ दारू पिए गेले हा भट्ठी में दारुए सुबह सुबह पिए पड़ते भोरे भोरे दारू पीबी ना हाँ तऽ बेसी खेबी रे करही बा ई किडनी कुटनी तऽ सब जड़ जतो फफड़ा जड़ जतो मर तऽ जाबे आ मर जेबै तऽ की हेतै मैं एक दिना सब मर जेतै कि हम ना मरबै कैला दारू पिए छ तू पिए छै माय तो तऽ हीरोइन लगै छी माय के देखी कते नीक लगै छी माय रे करही बा हम ही कथी देखै छियौ तू तोरा ते काचे उमर में कथी तू करै छै हीरोनी लगै छै। 21 बरस बीत गेलै, हमरा बियाह कए दे माय। तऽ बियाह कऽ दो तू से तकतौ भाय तब ने बियाह कऽ देतौ। बियाह कथी से खम्मा से करबे? गेलै भैया कतऽ? गेल होते काम में कि तोरा लखन दारू पी के मतवाला भेल रहता। भैया के नीक गोरकी कए देली बियाह, कते फ्रेश कए देने छी गोरकी, उजर धब धब छौ। तो तोरो कऽ देबो न उज्जर धब धब। ये माय कथी भेलै कथी के? ई देखो न दारू पी के एलो भोरे भोरे, हमरा कहै छी तू ई रोनी लगै छी। आइयो बौआ। हाँ ये भौजी। अब तो भोरे भोरे के दारू पिए है? भौजी बिहाने बिहान दारू पिए छै ने तऽ मुंड फ्रेश होइ छै भौजी। हे भगवान, ये ने को फुट्टा देव हमरा में सटाई के चले। भौजी तेवन बहिन जरा हमरा बियाह कए दे। हाँ कथी? ले। तेवन बहिन जरा हमरा बियाह कए दे। ना ना दम फांसी लटक के मर जबो। रे मर जो मसावा, हम अपन बहिन जरा ने बियाह करबो। मैं मर जबो। रे तू कैला मरबे, बियाह कऽ देबौ ना। तऽ कहिया कए देबी? खोजबै तब ना, अभिये कतऽ से कऽ दियौ, धैल है से तोरा एना के कऽ दियौ। देखी एही लगन में बियाह कए दे, हम फांसी लटक के मर जबो। आ तू जबरदस्ती कहबी से अब कतऽ से कनिया आती छौ तोरा बियाह कऽ दियौ माटी के गैर कऽ। नहीं कए देबी? रे कऽ देबो भेटतै तब ना। हे भगवान। हे भौजी अहाँ कते नीक छियै, अहूँ से नीक अहाँके बहिन हेतै, हमरा कए दिअ बियाह। ए मसौआ, हम नहीं करबा देबो अपन बहिन से बियाह, जो अपन भैया से बात कर लो। मैं हम जान दे देबो नहीं हमरा बियाह करा दे। ये गे केना करै छै हे भगवान। रे करी बा उठ, हे केना करै छै रे। ओए उठो ना। करा देबही? रे करा देबो भेटतै तऽ ओकर बहिन आब करतौ तोरा से तब ना, हम केना कहियो कराइए देबो। नहीं करा देबो जाइ छौ, हम जान दए देबो आब। ए ए देखिए एकर नौटंकी आब। ये ई कथी ला एना करै छै? कहत आब तोहर बहिन करतो बियाह। ये माय केना हम बोलै छी? कहू तऽ ई दारू पीबा, ई दारू पियै है आ हमर बहिन पढ़ल लिखल है, आय एकरा से बियाह करतै? मैच खाइया एको राति मिलन है। से तऽ हम कहै छियौ से बियाह कर कि कहै छौ ओ तोरा देखै छौ तऽ आब हमरा कथी कहै छ? ओकर ओहने नौटंकी रही, हम नहीं कथी करबै। करतै कथी नहीं देखो ना। हम मर जाते हम कथी होतै? जाओ वहाँ देखू का हमर बहिन से बियाह कर रही है। कहूँ फांसी उसी लटक जतै। मैं कूद जाइ छौ। के दिया देखो ना है, के दिया ये ये ऊपर चढ़ गेलै रे, खूब नीचा उतारना रे, रे उतारना। बियाह कए देबी? हे भगवान, ये नीचा आओ ना बियाह भेटतौ तब ना कऽ देबौ। कूद जाइ छौ माँ। ये नीचा आओ ना यार। हे भगवान, ये my कुछो कह लेते तो हमर बहिन के बदनामी होते। ये नीचा आओ ना रे बेटा रे उतर। ई दबीवा नहीं सुधरे वाला है। हे कह दहो ना, कह दहो ना झूठो के कह दहो ना। ये नीचा आओ ना, कह दै छी। चलू हाँ चलू बहिन से बात करवा दै छी। ए बात करवा देबै? दारू में तऽ पूरा ताकत रहै छै, केहनो आदमी के झोंका दै छै दारू। हाँ ये बौआ नीचा आओ ना। उतर उतर बेटा उतर। केना तल मलाई है रे, नीमन से उतर ये। ये नहीं आओ, देख गिरबो करते। आय रे चल चल हो जा पहिले। My गे केना चले? देखी ना हमरो तलमल अबै है। अच्छा से चलू ना। My हाँ भैया कही गप करतै, हम अभी बियाह करबो। गप वो करतौ तब ना। की भाभी नहीं बजै छियै? लगाबै छी फोन। रे तऽ आब कैला पियै छै ला। ये बौआ अभी फोन नहीं लगिए, हम अहाँ के भैया के कहि दै छी, उहे गप करत ओकरा से। हेतै भाभी। से सुत रह। ले तऽ हम सुतै छियौ बा। ए देखी तू सुत न दही तऽ के सम्हारतै ओकरा? ये my हम हाँ। खाना चढ़ेने छी, जाइ छी देखो। जा देखो ग, ताले उ उठतै तऽ नहा देबै आ तब खतै। सुत करही बा सब जान मारि के धऽ दै हब, कथी कथी करी हब। की बात भऽ गेलै खाना? हाँ खाना भऽ गेलै, जाउ ने गोर हाथ धोलू ने। आ मन थाकि गेल बाप रे काम करैत करैत। उफ, काम कामे होइ है ना। हाँ। बहुत जे है से जाउ ने गोर हाथ धोलू ने। आ धोइ छी ने, आब खाना तऽ ओहुना ठंडाइले होते। नहीं ठंडा अइलै, अभिये बनलै या। अभी बनैलियै? हाँ तो कथी करै छली भोरे से? कथी करबै, अहीं के भाई के नाटक देखे छलियै। नाटक? कथी के नाटक? उ दफीवा बियाह के जिद धैने है जे भाभी तू अपन बहिन से बियाह करा दे, अब प्रियंका से उ बियाह कहतै। ओकरा पुछली ने जे दिमाग उमाग ठीक हौ? हैं प्रियंका छत पर से जे कूदे वाला छलै तऽ कथी दिमाग उमाग ठीक है? दुमहला पर से? हाँ। तऽ कहती तऽ ना कूद जायके। एक तऽ एतबा टाटा टांग है, आरो एतबा टाटा भऽ जेती परवा जकाँ। दिमाग खराब करै छै जैसे। अहाँ कथी कहलियै? हैं करा देबै करा देबै। अब वाह। कथी कहिए हम? उ मर जाइते तऽ ठीक रहितै, हमर बहिन के बदनामी नहीं होइतै। नहीं नहीं, वो बीए में पढ़ल लड़की ई जे है से एकरा से करते बियाह हैं? वो भोरे उठ के चलि जाइ छै भट्टी में। कते लोग बाहर में हमरा की की कहे से अहाँके बुझल है एकरा बारे में? गेली कतऽ? कि जाने गेलियै, अभी तऽ एलियै सुतल छलै। ओहो तऽ ओते उम्र पीही के चक्कर में फेरो कतौ गेल होते। देखै छी वो बोतल सब फेकने है। बाप रे, माथा खराब करके धर देने हैं। माई कहाँ है? माय तऽ गेलै हो बाहर, बाड़ी में गेलै हो। ए, बाड़ी में गेलियै? हाँ। बौआ या चले अले। सुन ना कहै छियौ। हाँ कह ना। हे ओहि छौड़ा के कनिया तऽ कहबे केलकै होत। हाँ हमरा सब बात कहलकै है। हाँ तऽ करा दही बियाह। देखलियै? केकरा से करा दही? एकरा बहिन से। एकरा बहिन से? हाँ प्रियंका से। आगे माय एक तो ई कम पढ़ल है। हाँ इंटरे पास करके जैसे बियाह शादी कऽ देलकै तऽ कऽ देलकै। हाँ हाँ उ तऽ जैसे अखन तऽ बीए में पढ़ै छै, उ जे है से पूरा हीरोइनी मॉडल टाइप के लड़की। हाँ उ एकरा से बियाह केना करतै से बात कहतौ तोरा बेटा से? तो हमहूँ कहै छी तऽ इहे कहलको। हाँ हम कहलियै कहि दहो तऽ आब हम कथी यही कहियै? कहलकै है? हाँ। अयो मतलब अहाँके दिमाग दिमाग नहीं है? नहीं है, खत्म है दिमाग। हम कथी करियै तऽ? अहाँके कान दुमहला पर से कहै छै लोक कूदै छै। ए कूदे जैतौ मरे जैतौ, ओहि जब पुलिस अयतौ दरोगा अयतौ ओहिके चक्करमे ओ कहलकै हाँ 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 करबै। तऽ आब तो समझा दही ने तऽ हमरा की कहै छै? कतऽ गेलै? ओ फेर आब कोनी जे सुतल सुतल कतऽ चुपे चुपे निकलि गेलै। कतऽ निकलि जेतै? होतै वही फिराकमे, हम जनै छी ने, हम जनै छी बढ़िआँ जकाँ। मरि जतौ दारू नहीं पी के। कमाई नहीं धमाई ई नौटंकी कइने सब दिन। या ओ देखली देखली। आब नाम नाम हमरा बियाह हेतै। बियाह करबै। हाँ बियाह करै छी, गदही एगो खोजै छियौ आ गदहिए से तोरा कऽ देबौ बियाह। माय गे हाँ। आब हमर बियाह हेतै ने? होतौ। से कहली ने भैया के। हाँ। बुझली? कथी कहलियौ? गदही से करा देबौ बियाह। गदहा के बियाह गदहिए से होतै, ओहि गदही बजतौ। सुनै छी माँ केना केना भऽ जेतौ। आ तो गधा। अब कहियो कथी करबै? एने से बैठ। बढ़िया से बैठना। देखी तो, देखी तो केना ओंघराइ छै। तऽ पीने है तो केना ओंघराओ? अरे एम्हर आ ना। हे भगवान। नहीं नहीं, तोरा बियाह जे करऽ के मन होइ छौ तऽ पहिने दारू ने छोड़। छोड़ देबै भैया। सुन ने, कहै छियौ, ठीके है, तो पहिने दारू छोड़ आ देखै छी कतौ ओहन लड़की भेटतै तऽ तोरा बियाह करा देबौ। नहीं भैया, लड़की खोजल छै। अहि रे सबते दारू महकतै। महकबो करतै गे। खोजल छै भैया। खोजल है कतऽ? भौजी के बहिन से। हे भगवान, ई तो वही बात है। आईना से मुंह देखने छै? हाँ भैया, देखलिए भोरे में। मिली हो कतौ? तोरा से नहीं कर तू बियाह, दोसर लड़की से करा देबो। देखी गे my, तखनी कह के भौजी करा देबो। देखै छी, देखै छी एकर अथी होश नहि। हमर घर के ई नाश कऽ के धऽ देतै। अरे टोटा गधा, देखबी मारू तबला घींच के, समझ जा। देखी हमरा मारबी भैया तो है। तऽ कथी? मुंह लगा लेबो। मुंह लगा लेबे? हाँ मुंह लगेबो। तू अपना बियाह कर ले, हमरा नहीं कह देबे। तऽ तोरा बियाह करा दू कहै तऽ छियौ, खोज खोजै छियौ। कहिया खोजबी? बियाह करऽ ला एना लोक करै है? अरे तू छोड़ देबही दारू, चिकन से रहबे, पहनबे ओढ़बे, ई लेढ़ाइल भुतलाइल में के तोरा पसंद करतौ? बियाह करा दे तो हम दारू छोड़ा देबे, छोड़ देबे। तऽ तू पियल में पहिने के दारू छोड़, तकर बाद खोजै छियौ। हाँ। बुझले कि नहि? तऽ दू ने दुइये थप्पड़ लगाउ ने एकरा, दुइये थप्पड़ में ई सोझे भऽ जाय। मार ना दू लाठी। हेबे करै तेहने, हेबे करै तेहने ते, हेबे करै तेहने ते, हेबे करै। आ भेलौ। तो दारू पीबे तो, तो दारू पीबे नहीं तो, पीबे आब हम। दारू पीबे तो। कहियो नहीं भैया। तोरा गौ माँ, गौ माँ, नहीं पीबे आब दारू। नहीं पीबे। पीबी ना रे मारे, छोड़ दे। छोड़ दही। यहाँ दारू कह दे, छोड़ दही, छोड़ दही, अहीं के चलते बिगड़ल है ई। हे आरो पीबी? नहीं उठ, भैया, उठ, नहीं पीबे। उठ उठ, कान पकड़, उठ बैठ कर। हाँ तोरा जे है से जतेक एकरा ढील देने छी ततेक जे है ई बहसल जाइ छै दिनो दिनो। जो न होगा। जो न। पीबी दारू जो। नहीं पीबे माँ। कोढ़ी बा नहीं त पी के ओंघरा के पूरे ई धोआ घर। दुइये चप्पल में सोझ भऽ गेलै। प्रियंका से करबे बियाह? हेलो, अरे प्रियंका से करबे बियाह? आय। हाँ। फेरो कहै छी फेर हँ। कहै छौ। फेर कहै छी हँ। देखी, आ करबे बियाह प्रियंका से? आइयो फेरो। नहीं भैया, नहीं करबे बियाह। हाँ आब कहै छौ नहीं करबै। चल, हम अपन खोज खाज के कऽ देबै। हाँ हाँ, खोज को जल्दी है। चल, ठीक है। ले लू, हम जाइ छी खाना परसो। जाओ।